नमस्कार, द रियल मिथिला में आपका स्वागत है। मंदिर के इतिहास है जे ई बहुत प्राचीन मंदिर छै, 500 वर्ष से ऊपर के। ई जंगल छलै, पूरा भयंकर जंगल छलै, बाघ सिंह सब गुजरै छलै। किछु ग्रामीण आसपासके चरवाहा सब जे गाय चरबै लए आबै छलै तऽ ओ सब देखै छलै एकटा गाय हुनका परमे दूध उत्सर्जित करै छलखिन। संयोगसँ एहि बातके हल्ला भेलै, सौंसे पूरा ग्रामीण जुटलै, जुटिके अपन जंगल झाड़ साफ केलकनि, एगो खोपड़ी मैयाके लटका देलकनि। ओहि खोपड़ीमे अंकुरी मैया छथिन, एहिठमा कोनो स्थापित नहि छथिन। ओ अपन खोपड़ीमे रहऽ लगलखिन जगदम्बा। ओहि टाइममे आदि पुजारी श्री तालेवर गोसाई, हुनका उपाधि पड़लनि गोसाईके, जे मैयाके सेवा करऽ लगलखिन और हुनके शिष्य बनिकऽ हमर परपितामह स्वर्गीय श्री दामोदर गोसाई मैयाके सेवा करऽ लगलखिन। जहन ओ देहावसान करऽ लगलखिन तालेवर गोसाई, तऽ एहि मैयाके भार हुनका सौंप देलखिन जे एहि मैयाके सेवा पूजा तू करऽ, जकरा महाग दुनिया लोक मानि लेलकै जे हमर पंडीजी जे कऽ गेला से सही छै। बुझलियै, जेहने सिद्धस्थ महात्मा ओ छलखिन तेहने हमर पितामह श्री दामोदर ठाकुर बनलखिन। ओहि दिनसँ हमर वंश एहिठमा चलि आबि रहल अछि, जाहिमे गुजरला हँ दामोदर ठाकुर, तिनकर पुत्र श्री कृष्णनारायण ठाकुर, तिनकर पुत्र श्री जगत नारायण ठाकुर, चारिम पीढ़ीमे हम भऽ गेलनि श्री अमरनाथ ठाकुर। अखन वर्तमानमे हम मुख्य पुजारी बाजि रहल छी। भगवानके मूर्तिके प्रतिमा चोरी भऽ गेलै। हँ, कहै छी, ओहि सम्बन्धमे कहै छी। बहुत दिन प्राचीन बात छै, इतिहास छै जे एहिठमा एकटा हाबीडीके ब्राह्मण रोज अबै छलखिन मैयाके सेवामे। ओ मैया एतेक प्रसन्न भऽ गेलखिन हुनका परमे जे भगवती हुनका साथ चल गेलखिन हाबीडी। हाबीडीके ओ ब्राह्मण छलाह। जहन ओ निश्चेष्ट भऽ गेलखिन, नहि आबऽवला रहलखिन, तहन जगदम्बाके हुनका ई बात भेलनि आओर मैया अपना मर्जीसँ ओहिठमा गेलखिन। ओहिठमा सेवा पूजा चलै छलनि। जमीन्दारक बस्ती छलै नवादा, जाहिठाम मैया छलखिन पहिने। एहिठमा लड़ाइके उपक्रम भेलै। ओहि टाइममे दामोदर गोसाई हमर परपितामह रहथिन पुजारी, स्वप्न देलखिन जे नहि, लड़ाइ नहि करै लए, हम अपना मर्जीसँ गेलहुँ हँ, तेँ जे हमरा आसनके पूजा करत जे मनोकामना से पूर्ति हेतै, हमर हृदय एहिठाम अछि। ई कहिके मैया अन्तर्ध्यान भऽ गेलखिन स्वप्नसँ हुनका। ताहि दिनसँ लड़ाइ तड़ाइ बन्द भऽ गेलै, एहिठमा कोनो लड़ाइ नहि भेलै। मैया अपना मर्जीसँ गेलखिन तऽ लड़ाइके कोनो बाते नहि छलै। आओर ओहि दिनसँ हुनकर आसनक दिव्य पूजा चलै छनि। एखनो वैदिक रीतिसँ हिनकर सेवा पूजा होइ छनि मैयाके। रोज 12 मास 27 दिन दूर दूरसँ लोकसभ अबैए एहि मैया दरबारमे, अपन अभिष्टसँ सिद्धि प्राप्त करैए, सेवा करै छनि मैयाके, मनोकामना सभक पूर्ति करै छथिन जगदम्बा। इएह एहिठामका इतिहास छै। आओर ओहि टाइममे तऽ झोपड़ीमे छलखिन, एखन जगदम्बाके कृपासँ से तीन तीन टा धर्मशाला भऽ गेलै हँ, मन्दिर भव्य मन्दिर बनि गेलै हँ। आओर भोला बाबा, भोला बाबाके 2टा मन्दिर छनि, एगो बजरङ्गबलीके मन्दिर छनि, इत्यादि। जँ कल चापाकल सब चीजके सुविधा छै, जाहिसँ आगन्तुकके कोनो दिक्कतदारीके सामना नहि करऽ पड़ै छनि। आनन्दसँ सब सेवा पूजा करै छथि जे बाहरसँ अबै छथि से सब। आओर की कहै, दुर्गा पूजामे खास कऽ कऽ बड्ड पैघ एहिठमा आयोजन रहै छै। बड़ दूर दूरसँ लोकसब भक्त लोकनि सब अबै छथि। हँ, लाखो लाखोके संख्यामे, करोड़ोके संख्यामे एहिठमा अबै छथि आओर हुनकर सेवा पूजा ढङ्गसँ एहिठमका आम पब्लिक सब सेहो करै छथिन आओर ओसब मैयाके सेवा कऽ कऽ ओतप्रोत भऽ कऽ अपना अपना घर जाइ छथि। से भक्तजनके भीड़ लागल रहै छनि, कतहु पयर रखबाके जगह नहि रहै छै। ई सिद्धपीठ छै, माँ जगदम्बाके असीम कृपा छनि एहिठमका लोक सबसँ आओर सब भक्तजन हुनकर सेवा करै छनि। पुजारी सब परिवार, हम 4 भाइ छी। जगत जी जे हुनकर 5-6 वर्ष पहिले, 5 वर्ष पहिले मरला हँ, ई 5म बरखी हेतनि फागुनमे। हुनका 4टा लड़का छनि, चारू लड़काके जतेक पुत्र पौत्र आदि छनि से सब मिलके हिनकर सेवा करै छनि आओर भगवतीके सेवा बड़ा ढङ्गसँ चलि रहल छनि। एहिठमा भोग राखिके 3 टाइम भोग लगै छनि, 2 टाइम श्रृंगार होइ छनि, भोरमे श्रृंगार होइ छनि, 12 बजे दिनमे श्रृंगार होइ छनि। 12 बजे श्रृंगार भेलाके बाद पट बन्द भऽ जाइ छनि। विधिवत हिनकर सब दिनसँ पूजा चलि आबि रहल छनि, ओहिना पूजा एखनो भऽ रहल छनि। दुर्गा पूजामे किछु विशेष रहिते छनि। हँ, सब भक्तजन सब आनन्दसँ अबै छथि, दर्शन करै छथि, अपना अपना घर जाइ छथि। जय श्री सीताराम। देखियौ, बहुत आसान छै भीड़के कंट्रोल करनाइ, खास कऽ के हमरा सबके लेल। जाहि दिनसँ हमरा सबके ज्ञान भेटल है हमसब खेलहो कूदऽके लेल इएह ठाम अबै छी। हमर सबके गाम नवादा छियै आओर ओएह टाइमसँ हमसब ई चीजके देखैत रहलियै अपन पूर्वजके द्वारा जे भीड़के केना कंट्रोल कयल जाइ छै। गाँवके तमाम नौजवान साथी जे सब बाहरो गेल छथि कमाइ खटाइके लेल, नौकरी करऽके लेल, पढ़ऽ लिखऽके लेल, ओहो सब आदमी दुर्गा पूजाके समय सब गाम आबै छथि। खास कऽ के अपन गामके जे नवरात्रा होइ छै माता रानीके दरबारमे, एहि भीड़के कंट्रोल करऽके लेल, भीड़के एकटा मतलब नया लाइन दबा लेल जतऽ आसानीसँ तमाम श्रद्धालुके पूजा होइ मन्दिरके अन्दर, ओहिके लेल तमाम युवा साथी सब गाँवो आबै छथि हमरा सबके, तऽ आसान भऽ जाइ छै भीड़के कंट्रोल केनाइ हमरा सबके लेल। मन्दिरके साफ सफाइ पर की पहल रहै छै अहाँ सबके? देखियौ, साफ सफाइ पर बहुत नीक पहल रहै छै। एतुका नगर प्रशासनके द्वारा सेहो हमरा सबके सहयोग भेटै छै आओर स्थानीय तमाम नौजवानके द्वारा हमसब पूरा मेहनत करै छी। मन्दिरके अन्दरमे आबिके जखन साफ सफाइके टाइम आबै छै तऽ हम दिनके 2 बजे लगभग साफ सफाइ होइ छै, रातिके लगभग 4 बजेके आसपासमे 3 टाइम साफ सफाइ होइ छै आ किछु देरके बाद सेहो हेतै साफ सफाइ। तऽ एक दिनमे कते श्रद्धालु आबै छै माताके दर्शन करैके लेल? देखियौ, अगर नवरात्रिके बात करबै तऽ 10 दिन नवरात्रिमे कमसँ कम 1 लाख श्रद्धालु, 10 दिन हरेक दिन 1 लाखसँ ऊपर श्रद्धालु आबै छै माता रानीके दरबारमे। एखनो अहाँ देख सकै छी, कैमराके घुमा देबै तऽ पता चलत जे हजारो श्रद्धालु एखनो मन्दिर प्राङ्गणमे मौजूद छै, जखन कि 4:30 बाजि रहल छै। एखन 2 बजे पूजा खतम भऽ जाइ छै माता रानीके दरबारमे आओर 6:30 बजेमे आरती होइ छै। तकर बावजूद एखन भी माता रानीके दरबारमे जते भक्त छै बस दर्शन करऽके लेल एलखिन हन। तऽ सोचियौ एहि बातके, जखन पूजा करऽके लेल भक्त आबै छथिन तऽ कतऽसँ कतऽ तक लोक रहै छै, लाइन लागल रहै छै एहिठाम। की नाम भेलै अहाँके? जी, हमर नाम भेल गौतम झा, स्थानीय छी हम गौतम।